आदरणीय दर्शक वृंद नमस्कार, प्राइम टाइम में स्वागत करै छी। देश संहिता में जा चुकल छै। आप जहाँ तक प्रदेश सबके बात करी तो ई 7टा प्रदेश, ताहिमे से 3टा प्रदेश अपन अपन प्रदेश के नाम राजधानी तोकि चुकल छै। बाकी रहल 4टा प्रदेश एखनो परामर्श चलि रहल छै कि प्रदेश के नाम राजधानी की राखल जाए, कोन ठाउँ राखल जाए स्थायी राजधानी। इहे समस्या प्रदेश नंबर 2 के सेहो छै। अखन धरि प्रदेश नंबर 2 के राजधानी कतऽ रहतै से निश्चित नहि भेल छै। तहिना एहि प्रदेश के नाम की रहतै तऽ इहो अखन धरि निश्चित नहि भेल छै। यद्यपि सरकार ई समस्या समाधान करऽके लेल एकटा संवाद तथा सुझाव आयोग गठन केने छलै कार्तिक 11 गते। एकरो म्याद पूरा भऽ चुकलै। एकर बाद फेर आयोग के समय देल गेल छै 2 महीना। अखन परामर्श चलि रहल छै, राय संकलन करबाक काज आगाँ बढ़ि रहल छै। ई आयोग किया विलम्ब कऽ रहल छै काज सम्पन्न करऽमे, एहि विषयमे आइ चर्चा करऽ जा रहल छी। एकर लेल स्टूडियोमे आइ बजौने छियै डॉक्टर हरिवंश झा के, ओ संवाद सुझाव आयोग के अध्यक्ष छथि। सबसँ पहिले हुनका स्वागत करै छी। अपने के स्वागत छै कार्यक्रम। धन्यवाद। कार्तिक 11 गते बहुत विलम्बसँ गठन भेलै। सबसँ पहिले ई आयोग के बात करी तऽ नहि, ई तऽ पहिले हेबाक चाही कि आब एकर राजधानी कतऽ हेतै, जनकपुर हेतै कि वीरगंज हेतै प्रदेश नंबर 2 के राजधानी, या आन कोन ठाउँमे हेतै, एखनो कन्फर्म नहि छै। नाम की रहतै ओहूमे समस्या छै। सबके अपन अपन विचार आबि रहल छै। ई बहुत दिनसँ आबि रहल छै। ई काज शुरूमे हेबाक चाही छल, नहि भेलै। विलम्बसँ किया नहि होइ, 11 गते कार्तिक 11 गते एकटा आयोग बनलै अपनेके अध्यक्षतामे। इहो आयोगके म्याद सम्पन्न भऽ गेलै। फेर अहाँ सब 2 महीनाके समय ले लिअ। हालहिमे विलम्बसँ किया काज कऽ रहल छै आयोग? नहि, सबसँ पहिने तऽ हम वही पर कमेंट्स करऽ चाहब जे कहलियै जे विलम्बसँ एकर गठन भेलै। एकटा तऽ विलम्बसँ गठन भेलै, दोसर काजो विलम्बसँ, से आरोप लागि रहल छै। जी, वही पर आबि रहल छै। तऽ ई कार्य जे छै से एकर गठने विलम्बसँ भेलै, वहीमे हम कनि स्वीकृत हमर नहि अछि। एहि लेल जे आनो ठमनी चलि रहल छै अहाँके, आओर ओतेक आसान चीज नहि छै। प्रदेशके नाम कतऽ राखब, राजधानीके चयन करब, किएक तऽ बड़ा संवेदनशील विषय छै एहिमे। तऽ ताहि लऽ कऽ बेसी प्रदेश जे छै एहिठाम 7टामे बेसी प्रदेशमे जे छै से एखनो ई समस्या एज it is छै। तखन एहि समस्याके जे छै से ई प्रदेश नंबर 2 टेकअप केलकै अहाँके कार्तिक 11 गतेके, जाहिमे कि संवाद तथा सुझाव आयोगके जे छै से गठन केलकै। और ई जे छै से बहुत द्रुत गतिसँ जे छै से आगू बढ़ि रहल छै। एहिमे ई जे कहबै जे एतेक टाके जे 8टा एहिठमन जिला छै, एतेक डाइवर्स जे छै से एहिठमन कम्युनिटी छै, जाति छै, जनजाति छै, एहिठमनके भाषा भाषी छै। और एकर बाद जाके जे एक्सपेक्ट करै छियै हमसब जे ओ जादूके छड़ी जकाँ जे 5 दिनमे बुझा दे या 1 महीनामे बुझा दे, 1.5 महीनामे बुझा दे, ओतेक जे छै से व्यवहारिक एकर नहि छलै। अहाँके अहाँ सबके समय देल गेल छल 45 दिन। एग्जैक्टली 45 दिनमे जम्मा एकटा जिला ओहि पीरियडमे जम्मा परसा जिलाके काज मात्र सम्पन्न भेलै। ओतऽ के मात्र राय सुझाव संकलन भेलै। एना किया? ओ एक बेर जे छै से एकरा एना लेल जाय ने, एकरा जी ई एकटा केलकै, मुदा एकटा करऽ के पाछूमे कतेक एक्सरसाइज जे छै से एकरा करऽ पड़लै अहाँके, एहि बारेमे कहि रहल छै। जेना एहिसँ पहिले गठन भेलै, गठन भेलाके बाद जाके किछु अपन आन्तरिक कठिनाइ सब रहै, ओकरा जे छै से केना लऽ जायब, की लऽ जायब, से सब जे छै से छलफल करऽमे। तकर बाद जाके नेटवर्किंग सब ठमन जे छै से केनाइ ओहो अपरिहार्य रहै, जरूरी रहै। तऽ ई सबमे जे छै से अहाँके सर्टेन टाइम लागैके छलै और ओ जे छै से लगलै, कोनो विलम्ब जे छै से एहिसँ नहि भेलैए। तखन 1.5 महीनाके भीतरमे एकटा हमसब जे छै से केलहुँ हँ। आब ओ सब जे छै से हमरा सबके जे छै से ओ बनि गेल छै नेटवर्किंग आब 8 प्रदेशसँ। तऽ आब देखियौ जे मतलब ई 10 दिनमे 15 दिनमे कतेक द्रुत गतिसँ भेलैए। जे एखन इम्हर जे छै से आबिकऽ हमसब ई 12मे कऽ लेलियै, अहाँके रौथटमे कऽ लेलियै, सप्तरीमे कऽ लेलियै। बहुत शीघ्र अहाँके जे छै से 22 गतेमे अहाँके ई कही जे ई एतऽ जलेश्वरमे होबऽ जा रहल छै। भऽ सके ओहिसँ पहिले हमरा सबके जे छै से एकटा प्रोग्राम सिरहामे सेहो जे छै से भऽ जाय। तऽ बहुत तेजीसँ जे छै से जा रहल छै अहाँके, और संभवतया जे महीनाके पूसके लास्ट तकमे होइत होइत जे छै से हमसब करीब करीब टारगेट रखने छियै सब ठमन। जी, अपनेके पहिलका जे ड्यूरेशन छलैए, ई आयोगके ड्यूरेशन जे छलै से 45 दिनके छलै, ओहि बीचमे एकटा जिलाके भेलै नहि, ताहिके बाद 2 महीनाके स्वीकृति मिल गेल छै कि अखन प्रोसेसमे छै? की छै भऽ गेल छै, सरकार दऽ देलकै, 2 महीना म्याद बढ़ा देलकै नहि। आब एहि बीचमे फेर अहाँ सब 3टा आओर जिलाके कऽ लेलियै? हाँ, 3टा आओर जिलाके जे छै से हमसब ऑलरेडी कऽ चुकल छी। अखन पाइपलाइनमे इमीडिएटली जे छै से सिरहा छै, पाइपलाइनमे जे छै से इमीडिएटली जे छै से इएह 4टा भऽ गेलै, 4टा बाँकी रहल। एग्जैक्टली। तऽ ई सब बहुत जल्दी भऽ सके जे छै से महीनाके लास्ट लास्ट तकमे होइत होइतमे करीब करीब सब ठमन से जे छै से भऽ जाय। 4टामे आब कोन कोन बाँकी रहलै? अब सिरहा, बाँकी धनुषा छै, इम्हर से लिए ने सरलाही, सरलाही जी, महोत्तरी, धनुषा और सिरहा, 4टा बाँकी छै। आब कोन हुआ जा रहल छै? आब अखन जे फर्स्ट जे जा रहल छै से अहाँके संभवतया 19 के हाथ सिरहामे, और एकर बाद जाके 22 के हाथ फिर जे छै से जलेश्वरमे, तकर बाद मलंगबामे, अंतमे जे छै से धनुषा, अंतमे धनुषामे होतै। मतलब पूस धरिमे काज सलटिया अंत अंत तकमे भऽ जाय, ताहिसँ कहि रहल छी कोनो विलम्बमे नहि छै, बल्कि अहर्निश काज। नहि तऽ शुरूमे जे म्याद जेना ई आयोगके देल गेलै 45 दिन, तऽ एकटा सरकारो एहि विषयके अनुमान नहि केने रहै कि जेना अहाँ सबके जे समय देल गेल तऽ तहिया पर्याप्त छलै तेहन सोचने रहियै कि मतलब की कारण रहलै? ये हमरा सबके सोचब के नहि रहे, गवर्नमेंट के सोचक रहे, जी सोचक के छलै हाथ ओकर जे 1.5 महीना में मोटा मोटी जे छै से भऽ जेतै से सोचि कऽ। मुदा मुदा व्यवहार में जखन जे हमसब जे एली तऽ देखली जे एहिमे कतेक कठिनाइ छै अहाँके नेटवर्किंग केनाइ 8टा जिलामे अहाँके। एहिमे जे छै से कोनो हमसब एकेटा वर्ग के नहि लऽ रहल छियै। ई नेटवर्किंग के विषय में कहल जाय, जेना अपने कहलियै कि मेन विलम्ब होय के कारण रहलै कि 8 जिला में नेटवर्किंग बनाबऽ पड़लै। ई प्रक्रिया की छै एहिमे कनि कहल जाय? प्रक्रिया ई छै जे पहिने तऽ अपन मैन पावर तैयारी करऽ पड़लै एहिठामके, कियाकि एकटा व्यक्तिसँ या 3टा व्यक्तिके अपने 3 सदस्य आयोग भेलै जी। हाँ, तऽ ओकरे काज कयलासँ ई जे छै से काज होबऽवला नहि छलै। ओहिके लेल अपन टीम ककरा चुनब अहाँके अपना अन्तर्गतमे कर्मचारी सबके इन्वॉल्वमेंट चाही, ओकरा सबके जे छै से ट्रेंड करऽ पड़लै। तकर बाद जाके विभिन्न जिलामे हमरा सबके के साथ देता अहाँके, तिनका सबके जे छै से ओ कॉन्टैक्ट पर्सन सबके जे छै से भेलै। तकर बाद जाके जे छै से हमसब राजनीतिक स्तर पर एली, विभिन्न पॉलिटिकल पार्टीज सबमे जे छै से केना कऽ कयल जाय, ककरा जे छै से बजायल जाय। एकर बाद विभिन्न संघ संस्था सब छै ओकरा सबके, उद्योग वाणिज्य संघके, पत्रकार सबके, शिक्षक संघके, तऽ ई सब संगे जे छै से केनाइ बहुत अपरिहार्य रहै पहिलेके, और ओ हमसब जे छै से केलियै। आब ई भेलै एकटा नेटवर्किंग, जेना अपने कहलियै विभिन्न जिलामे सम्पर्क कऽ कऽ किनका सबके बजायल जाय। एकर जे कार्यदेश के बात करी ने, कार्यदेश जे तोकल गेलै आयोग के, वास्तवमे ई राय सुझाव संकलन करऽके जे कार्यदेश छै अहाँ सबके, राय सुझाव संकलन तऽ कयल जाय, लेकिन केना के कयल जाय, किनका संगसँ राय लेल जाय, एहि विषयमे कनि कहल जाय। हमसब ई सोचलियै जे एहिमे सोचलियै कि जे कऽ रहल छी एग्जैक्टली। एहिमे सबसँ जे छै से प्रमुख स्तंभकार जे छै से पॉलिटिकल पार्टी छै अहाँके, तऽ ओकर जतेक इम्पोर्टेंट पॉलिटिकल पार्टी छै ओकर जे छै से प्रतिनिधि सबके हमसब लै छियै एहिठाम जिलामे। तकर बाद जाके जे छै से प्रतिनिधि सभामे हमर सदस्यके छै, मतलब विभिन्न पॉलिटिकल पार्टीजके के अछि हुनकासँ लेलियै। तहिना जे छै से राष्ट्रीय सभामे जे छै एहिठमनके सम्बन्धित जिलाके तिनका सबके जे छै से समटलियै हमसब। प्रदेश सभामे के छथिन प्रदेश प्रतिनिधि सब, हुनका सबके जे छै से समटऽके कोशिश केलियै। एकर बाद जाके जतेक पॉलिटिकल पार्टी छै, मेजर पॉलिटिकल पार्टीज, ओकर रिप्रेजेंटेटिव्सके जे छै से हमसब लेलियै। तकर बाद जाके उद्योग वाणिज्य संघ भेल, जेना हम कहलहुँ उद्योग वाणिज्य संघ, शिक्षक संघ, पत्रकार संघ और आम नागरिक जे छै अहाँके सिविल सोसाइटी जे छै से ओकरो सबके जे छै से समेटके जे छै से एहिमे व्यवस्था भेल छै। मतलब हिनका सबके एक ठाममे बजा कऽ राय लिए के बात है, ई आब प्रक्रिया कहल जाय। हुनका सबके बजायल गेलै तऽ ओना तऽ आब धनुषामे एखन भेले नहि छै, धनुषामे भेलाके बाद हमहूँ सब देखबै केना करै छी अहाँ सब नहि, लेकिन जे आन आन ठाममे जतऽ जतऽ भेलैए नहि, तऽ एकरा फेर एकटा फेर सञ्चार माध्यममे सेहो ओहन किसिमके नहि एलै ई बात सब कि मतलब केना केलियै, ई केना छै, बन्द कोठाके भीतर कयल जाइ छै कि की छै, ओपन छै? नहि, बिल्कुल ओपन छै जी। जखन एहिमे सहभागिता पत्रकारेके हमसब करबै छी तऽ बंद सत्रके बाते नहि छै अहाँके। तऽ जाहि जाहि जिलामे गेलहुँ ओकर अपन जे छै से ओहिठमनके जे मीडियावला जे छै इम्पोर्टेंट मीडिया कमसँ कम नहि छूटे, तऽ ओकरा सबके बजबै छी, पत्रकारके बजबै छी, मीडियाके बजबै छी। तऽ कोनो बंद सत्र कोनो तऽ ओहिमे की छै, मतलब फॉर्म भरा कऽ मतलब एकटा राय लिखित लेबऽके बात छै कि मौखिक छै, केहन छै? नहि, दुनू वाला बात छै अहाँके। एकटा जे छै से फॉर्मेट सेहो छै ओहिमे डेवलप केने हमसब जी, और फॉर्मेटके बारेमे थोड़े हम कनि जे छै चर्चा कऽ देब। ओहिमे जेना प्रदेशके राजधानी कतऽ होबक चाही तऽ ओकरा बारेमे छै जे अहाँ महत्व की छै, जतऽ जे राजधानी जे हेतै अहाँके ओकर महत्व की छै, ओकर ऐतिहासिक पृष्ठभूमि जे छै से की छै अहाँके, किया कह रहल छी। मतलब ई क्वेश्चनर सब तैयार करै छी अपने सब फॉर्मेट जौन सर जी, क्वेश्चनर छै जी, तऽ ओ देने छियै। तहिना प्रदेशके जे हेतै अहाँके, प्रदेशके जे छै से नामाकरण की हेतै अहाँके, कैला हेतै सेहो बात, कैला हेतै, किया हेतै अहाँके ओहिठमनके, तऽ ओकर ऐतिहासिक पृष्ठभूमि के छै, आनन्द पृष्ठभूमि जे छै से ओहिठमन के छै, भौगोलिक पृष्ठभूमि के छै अहाँके ओहिठमन। तऽ ओ जतेक सहभागी छै इंडिविजुअल सबसँ एकटा तऽ फॉर्म, एकटा फॉर्म भराबै छै, फॉर्म जे छै से लै छी अहाँके, ओहिमे आधिकारिक रूपसँ सिग्नेचर होइ छै हुनका सबके, एकटा तऽ से भेलै पार्टिसिपेंट्सके। दोसर जे छै से छलफल, छलफलमे जे छै से एहिमे जतेक वर्गके जे नाम हम कहलहुँ हँ, जे ओहिठमन प्रतिनिधि सभासँ लऽ कऽ राष्ट्रीय सभासँ लऽ कऽ इम्हर जे छै से प्रदेश सभा या राजनीतिक पार्टी सब, हिनका सबमे से जिनका बजबाक इच्छा होइ जे हम सुझाव देब, एकर अतिरिक्त कहि रहल छी अहाँके, हमसब सुझाव देब एहि सब विभिन्न आस्पेक्ट पर, ओ सब अबै छथि मंच पर, बजै छथि, अपन विचार व्यक्त करै छथि, हमसब नोट करै छी अहाँके ओहि चीजके, तऽ ओहो छै अहाँके। तऽ दूटा प्रक्रिया छै, एकटा ओ जे कहलहुँ हँ से फॉर्मेट वाला बात जे कहलहुँ से क्वेश्चनायर वाला बात कहलहुँ से, और एकटा जी ओ जे सिलेक्शनके बात केलियै ने, जे सुझाव सब के सब देतै, किनकासँ सुझाव लेबै? अपने जेना कहलियै जनप्रतिनिधि भेलै, नेता सब भेलै रे, ताहिके बाद नागरिक समाज भेलै, उद्योग वाणिज्य संघ भेलै, व्यापारी सहितके मतलब एकटा संगठन, शिक्षक सब भेलै, तऽ तिनका सबके बजावके बात भेलै। तऽ एतबे इएह छै कि मतलब एकटा होइ छै ने समानुपातिक सहभागिता होबऽके चाही, एकटा विभिन्न जाति वर्ग भऽ सकैए तऽ हुनको सबके प्रतिनिधित्व करायल जाय, तेहन किसिमके बात सब भेलै कि नहि, केना छै? जखन सिविल सोसाइटीके बात करै छै तऽ ओहिमे सब वर्ग चलि अबै छै अहाँके। जखन सिविल सोसाइटीके बात करै छै, आम नागरिकके बात कऽ रहल छै अहाँके, तो संगठनके प्रतिनिधि मात्रे नहि हेतै जी, संगठनके तऽ छैहे। एकर बाद जाके जे छै से एकटा आओर छै अहाँके ओहिमे, ई जे जतेक गाँवपालिका आओर नगरपालिका छै ओहिठाम सम्बन्धित जिलामे, ओकर कमसँ कम एटलीस्ट 1 मेयर आओर एकटा जे छै से उप मेयर, दुनूके जे छै सेहो बजबै छै। आ जतऽ सिविल सोसाइटी छै तऽ ओहिमे छूटल फूटल जतेक जे छै से सबके जे छै समाविष्ट भऽ जाइ छै। संख्या कोनो तोकने छी कि अतेक लोक होबऽके चाही, तेहन कोनो संख्या तोकल छै? संख्या मामूली हमसब तोकने छी जे करीब करीब देखलियै जे करीब 80 से लऽ कऽ 100 तकमे जे भऽ जाय ओहिठमन, तऽ करीब करीब सब वर्गके जे छै से समेट सकै छी। आनो कतेक तरहक लिमिटेशन छै ने एहिके अहाँके अपन जे छै नहि, तऽ ओहे आयोग के जे एकटा लिमिटेशन होतै कि अतेक व्यक्ति से लेल जाय राय सुझाव, तऽ कते छै सही छै जी, तऽ वएह जे छै से करीब 100 तक, करीब 100 तक मे छै। मुदा उपस्थिति केहन रहलै? जेना 4टा जिला के समाप्त भऽ गेलै जी, उपस्थिति तऽ एतेक जे छै से उमराव छै एहिमे जे कतहु 135 भए जाइ छै, 40 भए जाइ छै, कतहु 160 जे छै से भऽ जाइ छै अहाँके। तऽ लोकमे देखै छियै जे दिलचस्पी बहुत छै अहाँके एहिके प्रति। तऽ एहन अवस्थामे अपने सब की केलियै जे एंटरटेन करै छियै हमसब जतेक जे छै। अच्छा, मतलब बेसियो एलै तऽ हुनको सबके राखल जाय, सबके सबके, आ खुला छलफल छै। मापदंड एकटा सही तोकलियै, लेकिन अगर बेसी अधिको चलि अबै छै लोक सब, सबके सब सब जे छै से ऑल welcome जे छै से ओहिठाम सबके जे छै बजलहुँ, सबके सुनलहुँ। एकटा तऽ कहलियै अपने कि संघ संस्था एकटा कोनो ग्रुपके एकटा प्रतिनिधि सब भेलै ने, ओकर पदाधिकारी भऽ सके तिनका सबके बजायल गेलै। इंडिविजुअल कोइ व्यक्ति सर्वसाधारण जाइ छै से हमहूँ ओहि जे राय देबऽ चाहै छी, तिनका सबके सेहो राखल गेल? बिल्कुल बिल्कुल, वहीमे कहलहुँ ने जे सिविल सोसाइटी तऽ किछु एहनो चलि अबै छथिन, चलियो अबै छथिन, हमसब इन्वाइटो करै छी अहाँके। देखि जेना प्रोफेसर छै अहाँके जी, हाँ प्रोफेसर छै, इंटेलेक्चुअल छै, ओहिठाम प्रोफेसरो नहि छै, तऽ ओकरो कैट कोनो अथी छुट्टियो नहि होबै कि मतलब आब मान लियौ व्यक्तिगत रूपमे कोइ सर्वसाधारण पहुँच सकै ओहि जे नहि पहुँचै छै, या एहनो तोकने होबै अपने सब कि जिनका सबके बजायल गेल छै औपचारिक रूपमे ओ सब मात्र आबि सकैए? जेना अपने कहलियै नेटवर्किंग पहिले बनौने होबै नहि, तऽ से सब मात्र आबि सकैए। एकटा इन्वाइटीज तऽ सेहो जी, हाँ, मुदा बहुत सुनियो के क्या तक प्रचार होइ छै, प्रसार होइ छै, 3-4 दिन पहिने जाके लोक काज करऽ लगै छै अहाँके, तऽ बहुत लोक अपनो चलि अबै छै, ताहिठाम सेहो देखलियै। तऽ हमरा कोशिश रखै छी जे कोनो वर्ग नहि छूटै। जेना कहलहुँ ने जे इंटेलेक्चुअल्स केओ छै ओहिठामके, केओ जे छै से सम्मानित व्यक्ति छै कतहुके, तऽ ओकरा सबके जे छै से अपनोसँ जे छै से कोशिश रखै छी ओ सब आबैत। मुदा एकर अलावो जे छै से कतेक चलि अबै छथि, महिला पुरुष चलि अबै छथि, हमहूँ कहल जाय तखन आओर जे छै से उत्तर उत्तर हुनको सबके राखल जाइ छै। बिल्कुल बिल्कुल, ओहन एकटा मतलब केकरो बाईपास करऽके तेहन अवस्था कतौ सृजना नहि, बाईपास करऽके कोनो इएह नहि छै। अहाँके संवाद आओर सुझाव छै, जखन हमसब वही पर्पसके लेल छियै जे संवाद होइ, किछु सुझाव आबै एहि सम्बन्धमे, तऽ ककरो रोकल जेबाक तऽ इएह नहि छै। जी, तऽ आब 4टा जिला बाँकी। जेना एखन कहब जे एकटा बारामे गेल छलियै एखन टटका जी, तऽ गोटेके हमसब बिना ओहिठाम जे छै से एहिना छलफल करैत रहियै, तऽ गोटे कहलै जे हमरा तऽ खबरो नहि भेटल छलै, मुदा हम सुनलहुँ तऽ हम चलि एलहुँ एहिठाम, जे छै से हमहूँ बाजब, बाजल जाउ जे छै से अपना। तऽ तेहन तेहन रहै छै अपनेके जे अबै छथि बजै छथि, हमसब सुनै छियै, नोट करै छियै। जी, 4टा जिलाके सम्पन्न भऽ चुकलै। ओना ई अपने सब कहबै या नहि कहबै से तऽ अलग बात छै, की रहलै प्रतिक्रिया, केना आबि रहल छै प्रतिक्रियाके सम्बन्धमे? अखन हम जे छै से कहबाक स्थितिमे नहि छी, एहि लेल जे अखन हम किछु कहब तऽ भऽ सकै ओकर जे छै से किछु इम्प्लिकेशन हेतै दोसर ठाम जतऽ कि नहि भेल छै ततऽ। मुदा एतेक मोटा मोटी जे छै से हम जखन पुछिए देलहुँ तऽ कहब जे लोकके एहिके बारेमे जे छै से आओर सब पॉलिटिकल पार्टीजके बहुत दिलचस्पी छै एहिमे पार्टिसिपेट करऽके, कहऽके आओर अभिव्यक्त करऽके सबके छै अपनेके जे फलाँ ठाम राजधानी रहितै तऽ बढ़िआँ रहितै, फलाँ ठाम जे छै से प्रदेशके ई नामकरण रहितै तऽ बढ़िआँ होइतै। एहिमे सब वर्गके जे छै से दिलचस्पी छै, सब पार्टीके लोकके दिलचस्पी। खैर, अपने प्रश्न रूपमे नहि कहऽ चाहै छी कि एक्जैक्ट कथी एलै एहि विषयमे, ने जेना 4टा जिलाके तऽ भऽ गेलै, मतलब अधिकतम व्यक्ति स्थायी राजधानीके विषयमे की कहलकै या नामके विषयमे की कहलकै, मतलब अपने नहि कहबै ई तऽ कैलाकि सरकारके बुझाबऽके छै ई बात नहि, तैयो मतलब राजधानीके विषयमे जनकपुर वीरगंज दूटा बाहेक कोनो नाम एलै से तऽ कहि सकै छी शायद? नहि नहि, आबि रहल छै, ओहनो आबि, मतलब ओहनो आबि रहल छै, ओहनो आबि रहल छै। आब जेना बारामे गेलहुँ तऽ तखन जे छै से जेना सिमरौनगढ़ ओहिठाम पड़ै छै उदाहरणके लेल, तऽ सिमरौनगढ़ किएक नहि जे छै से होबक छै, ओकर अपन ऐतिहासिक पृष्ठभूमि छै अहाँके। ओहिठामसँ शासक सब भेल छै जे काठमाण्डुओ पर जे छै शासन केने छै, आओर विभिन्न कारणसँ जे छै सिमरौनगढ़ जे छै से उपयुक्त हेतै। तऽ तेहनो एलै अहाँके, कतेक ओहिठामके लोक नहि उपयुक्त नहि हैत, हम तऽ ओहिठामके छी, बाराके छी, मुदा तैयो जे छै से सिमरौनगढ़ उपयुक्त नहि हेतै, दोसर ठामके लोक बजलथि। जेना राजे बिराजके छै अहाँके, तऽ ओहूठाम कतेक लोक बजलथि जे मतलब राजविराज किएक नहि हेतै अहाँके, सेहो जे छै से। तऽ ओहन अधिक आबि रहल छै, जेनाकि मानि लू आब 8टा जिलामे अधिक नहि एलैए, जी ओहन अधिक नहि एलै अहाँके, मुदा एलैए एहनो से कहब। जेना गौरे छै तऽ गौरके वासी सबके इहो कहब छै जे हमरे सबके जे छै से कोन कंट्रीब्यूशन कम अछि ककरोसँ, नेपालके या मधेश मूवमेंटके देखी समग्रतामे तऽ कतेक एहनो छै, मुदा एहन छिटफुट रूपमे जे छै से एलै से हम कहि। जेनाकि धनुषा आ परसा दूटा अगर छोड़ि देल जाय, दूटा जिला, तऽ बाँकी जिलामे जखन सुझाव संकलन करै छी तखन ओतुका सर्वसाधारणके प्रतिक्रिया केहन रहै छै? ओतऽके स्थानीय कोनो ठाउँ या नामके विषय होइ, ओ विषय प्राथमिकतामे राखिकऽ बाजै छै, उत्तर दै छै, राय दै छै कि नहि? मतलब ओहिके बाहेक जे हम कहली जनकपुर वीरगंजके बात। नहि, जनता मैच्योर्ड भऽ चुकल छै अहाँके, हमरा जे देखलियै जनता मैच्योर्ड छै, मतलब छिटफुट रूपसँ किछु स्थानीय आबै छै, प्रभाव छै अहाँके, नहि छै से नहि छै अहाँके। जेना कहलहुँ एखन जे कतहु जे ओ जे प्रदेशके जे छै से राजधानीके बात अबै छै तऽ छिटफुट रूपसँ से ई अबै छै अहाँके, मुदा जनता मैच्योर्ड एहि सेन्समे कहलहुँ हँ जे ओ एहन सुझावसँ बेसी आबि रहल छै जाहिमे कि वास्तवमे ओ ऐतिहासिक पृष्ठभूमि जे छै से झलकै, ओकर धार्मिक जे छै से महत्व झलकै, ओकर जे छै से भौगोलिक अवस्था जे छै सबके लेल सुविधाजनक होइ से झलकै, ताहि टाइपके जे छै से सुझाव समग्रतामे बेसी एलै। जी, राजधानी जखन स्थायी राजधानीके बात अबै छै तऽ ओहि क्षेत्रके, ओहि प्रदेशके सबसँ बेसी सुविधा सम्पन्न स्थान होबऽके चाही, भौतिक रूपमे कही नहि, सबसँ बेसी सुविधा सम्पन्न स्थान होबाक चाही, से एकटा आम धारणा छै। अपनेके केना लगैए जनकपुर कते उपयुक्त छै? अभी जनकपुर कतेक उपयुक्त छै से हमरा से अखन नहि कहल जाय, मुदा ओहि दिशामे सोच छै जनमानसमे जे आओर ओ कंसीडर कऽ रहल छै ओहि चीजके जे हम बाहरोके छी तऽ फलाँ ठमन जे होइतै तऽ बेसी ठीक रहितै, ठीक रहितै, से तेहन धारणा एलै। ठीक, आब अखन ब्रेक लऽ रहल छी दर्शक, अखन ब्रेक लऽ रहल छी, छोटका ब्रेक के बाद फेर बातचीत क्रम जारी राखबै। ब्रेक बाद कार्यक्रम प्राइम टाइम में स्वागत करै छी। आ स्टूडियो में छथि डॉक्टर हरिवंश झा, ओ संवाद सुझाव आयोग के अध्यक्ष छथि। सरकार एकटा आयोग गठन केने छै जे एहि प्रदेश के प्रदेश नंबर 2 के स्थायी राजधानी आ नाम की रहबाक चाही, एहि विषय में ई आयोग अखन सुझाव संकलन के काज कऽ रहल छै। झा जी, जेना अपने कहलियै काम तीव्र गति में भऽ रहल छै, पूस धरि में काज सम्पन्न भऽ जेतै, ताहिके बाद की छै प्रक्रिया सब एकर आगाँ? एकर बाद प्रक्रिया सहज छै जे आब हमसब जतेक जे राय सुझाव जे लेलियै जी, तऽ ओकरा जे छै से हमसब एनालिसिस करबै, ओकरा टेबुलेशन करबै, ई जे छै से ओकरा एनालाइज करबै, रिपोर्ट बनेबै ओकरा। और कोशिश ई रखै छियै हमसब जे समयावधि जतेक हमरा सबके तोकल गेलैए शायद संभवतः ओहिसँ पहिले हमसब रिपोर्ट कर, मतलब पूस धरि में अहाँ सब काज जे बाकी 4टा जिला ओहो सम्पन्न कऽ लेबै, ताहिके बाद फेर 1 महीना बाकी रहत, तऽ ओहि बीचमे हमसब समयसँ भऽ सके पहिले ही जे छै से गवर्नमेंटके सुझाव देतै, सुझाव हमरा सबके छै अहाँके फंडिंग से गवर्नमेंटके दऽ जी। ओकर केना करबै, जते सुझाव एतै ताहि अनुसार मतलब ओकरा केना के कैलकुलेट करबै, केना ओकरा निचोड़ केना निकालबै अहाँ सब? ओ प्रतिवेदन हमसब तैयारी करबै जी। एकटा जहिया ई आयोग बनलै ने तऽ एकटा इहो बात कहल जाइ छलै, जेना अपने कहलियै कि सुझाव किनकासँ लेल जाय, तऽ जेनाकि कार्यदेश जे तोकल गेल छै तऽ स्थानीय लेवलमे या होइ प्रतिनिधि सभाके सांसद होइ, प्रदेश सभाके होइ, ताहिके अलावा ओतुका स्थानीय नेता सब भेलै, अन्य सरोकारवला सब जे सब छै ने, शिक्षक भऽ सकैए आओर व्यापारी सब भऽ सकैए, तिनका सबसँ मतलब सर्वसाधारण इवन सर्वसाधारण सबसँ सेहो लेलियै, तऽ ई तऽ एकटा भेलै। लेकिन जहिया ई आयोग गठन भेलै तहिया एक किसिमके आलोचना सेहो भेलै। आलोचना ई भेलै कि प्रदेशके सांसद सब हुनका सबके आपत्ति एकटा इहो विषयमे रहलै कि आयोग किया गठन कयल जाय, हमसब खुद जनप्रतिनिधि छी, हमरा स्वयं ओ सब चुनि कऽ भेजने छै, नहि तऽ छै, ई तऽ यथार्थ बात छै। प्रदेश सांसदके तऽ ओतैका कोइ व्यापारी हुए या शिक्षक हुए या अन्य नागरिक समाज हुए, उहे तऽ चुनि कऽ भेजने छै ने, तऽ किया नहि डायरेक्ट वोटिंग एज प्रदेश सभामे कयल जाय, आयोगके आवश्यकता किया? अपने आयोगके अध्यक्ष छियै तऽ ई पर कहल जाय कि आयोगके आवश्यकता किया वास्तवमे? बहुत नीक क्वेश्चन केलहुँ हँ। अखन तक जतेक क्वेश्चन जे भेलै एहिठाम छलफल इएह मुख्य विषय छै, किएक भेलैए तऽ एकर पृष्ठभूमिमे कनि गेल जाय जे छै से पहिले तऽ इहो कहि सकै छी जे मतलब जे छै प्रदेश नंबर 2 किया भेलैए सब बात तथा सुझाव आयोग, आनो ठमन होइते जी, आन ठमन किएक नहि, आन ठमन सीधे प्रस्ताव आनल गेलै जी, सीधे एलैए, या तऽ ओहि ठमन के जे छै से सरकार जे छै सम्बन्धित प्रदेशके ओ अपने लगेलै, या भऽ सकैए जे कतहु ओ काठमांडुएसँ डिक्टेट होइ छै ओहि ठमन जे छै से प्रदेश, नहि तऽ इहो भऽ सकै ने आन ठाममे ओहन अवस्थे नहि रहलै विवाद हुअके, विवाद खड़ा हुअके। आइ जनकपुर कहबै या वीरगंज कहबै तऽ विवाद भऽ सकैए, नहि नामेके विषयमे मधेश कहबै या कोनो दोसर मध्य देश कहि सकै छी या विदेह कहि सकै छी या जनकपुर कहि सकै छी, नामके विषयमे कहै छी ओहू विवाद भऽ सकैए। तऽ आन ठाममे भऽ सकैए एहन विवादके अवस्था नहि रहलै, 2/3 छलै तऽ ओहू दुआरे चलि एलै। नहि नहि, ई वाला बात नहि छै अहाँके, आनो ठमन विवादित छै अहाँके, बेसी ठमन विवादिते छै। प्रदेश नंबर 3 मे जे तऽ वएह बात छै अहाँके, ओ तऽ अखन चलि रहल छै विवाद, जतऽ भऽ गेलै ततऽ बात करल। एग्जैक्टली, कर्णाली भऽ गेलै, ताहिके बाद गंडकी भऽ गेलै, दूटा भऽ गेलै, सुदूर पश्चिम के कनि विवाद छै, बाकी आन ठमन तऽ चलिए रहल अछि अहाँके, तऽ बेसी ठमन तऽ विवादिते छै। तखन अभी जे रहलै जे अहाँके जे जनप्रतिनिधि छी, ठीक छै जनप्रतिनिधि छी, मुदा ओ की भऽ जाइ छै जखन जे हमसब जे पार्टी पॉलिटिक्समे चलि जाइ छी ओहिठमन, तऽ जे प्रतिनिधि होइ छै ओ अहाँके पार्टी लाइनसँ देखै छै, ओहिसँ जे छै से ओ अलग भऽ कऽ जे छै से नहि देखै छै कोनो समस्याके। जेना नेपाल कम्युनिस्ट पार्टी भेलै तऽ अपना एंगलसँ देखतै, नेपाली कांग्रेस अपना एंगलसँ देखतै, अहाँके संघीय समाजवादी पार्टी छै अपना एंगलसँ जे छै से देखतै, मुदा ओहिमे जे छै से डर ई रहै छै जे ओ जनरल व्यूज की छै अहाँके, जनसाधारणके व्यूज की छै ओ रिफ्लेक्ट नहि हेतै। तऽ एकटा इंडिपेंडेंट जे बॉडी जे कोनो जे छै से एहिठमन काज करतै तऽ उम्मीद कयल जाइ छै जे ओ अपन विचार समेट कऽ सब वर्गसँ तकर बाद जाके सरकारके देतै जे अहाँके रियलिस्टिक सिचुएशन ई अछि, आब अहाँ विचार करू। तकर बाद सरकार विचार करत ओकरा जे ओ तखन प्रतिनिधि सभामे या मतलब जे छै से ओहिठमन जनप्रतिनिधि संस्था जेना जे प्रदेश सभा छै एहिठमन अपना सबके प्रदेशमे या अन्य प्रदेशमे ओतऽ जे छै से लऽ जाय, तकर बाद छलफल तऽ अल्टीमेटली हेतै सएह। मुदा ओ जनता अपने ई कहि रहल छियै जी, अपने ई कहि रहल छियै कि अगर वोटिंग होइतियै सीधा डायरेक्ट, ई प्रस्ताव अगर आनल जैतियै सरकारसँ आ सीधा प्रदेश सभामे अगर एकर वोटिंग होइतियै तऽ दलगत हिसाबसँ सब अपन अपन वोट खसैतियै, एक किसिमसँ कई हुप जारी भऽ जेतै। एमाले वालाके एहि ठाउँके दिअ तऽ एहि ठाममे जैतियै, से अपने कहि रहल छियै। मतलब इंडिविजुअल कोइ निर्णय नहि लेती से अपने कहि रहल छियै। एकर आधार की वास्तवमे एना किया, एना केना भऽ सकै छलै? मानि लू कोइ परसाके अगर कोइ सांसद छै तऽ जनकपुरमे वोट करतै तेकर गारंटी केओ लऽ सकै छै? दल तऽ नहि लऽ सकै छै। अपने जेना कहलियै कि हुप जारी भऽ सकै छलै, एकटा उएह जी, मतलब एना भऽ सकै छलै, तऽ एकर आधार की छै? तऽ वएह कहलहुँ तऽ एकटा ई आयोग जे छै अहाँके ई मोस्ट एकटा संघीय प्रणालीके अन्तर्गत की भेलै तऽ ई जे छै से एकर संघीय प्रणालीमे के मालिक के हेतै अहाँके, तऽ ओ जे छै से आम जनता हेतै अहाँके। आम जनता जे छै से मालिक जे छै कोनो चीजके डिसीजन जे छै से ओ करतै, जनप्रतिनिधि छी मुदा ओ सबके जे छै जनता जे छै से सार्वभौम छै एहिठमनके। तऽ ताहि चीजके राखिकऽ आओर एकटा डेमोक्रेटिक मोस्ट जे छै से प्रजातांत्रिक जे छै से हिसाब किताबसँ एकर जे छै से गठन कऽ कऽ आम जनताके राय जे छै से की छै ओ रिफ्लेक्ट जे सरकार सरकार ओहि चीजके लऽ जाओ एहिठमन संसदमे लऽ जाओ अपनाके, मतलब जे प्रदेशके संसदमे लऽ जाओ एहिठमन, अहाँ सब देखू जनताके भाव जे छै से ई छै, जनताके विचार ई छै, तकर बाद जाके अहाँके जे करऽके होइ से अहाँ करू। जी अपने कहि रहल छी कि जनताके विचार अखन लऽ रहल छी। अगर आयोग गठन नहि होइतियै तब अपने के विचार जेनाकि होइ छै ने मुख्यमंत्री के वोटिंग हुए या प्रधानमंत्री के चुनाव के वोटिंग हुए या और चीज हुए, तऽ एहन समयमे दलगत रूपसँ सांसद सब वोट खसबै छै या कहीं हुप जारी होइ छै ओहि अनुसार गिरेलक, एके जनाके देलक नहि। लेकिन ई तऽ ओ विषय नहि छलै, ई छलै अहाँके स्थायी राजधानी तोकऽके विषय। हम उएह कहि रहल छी, अगर परसाके कोनो सांसदके अगर वोट खसाबऽ पड़ै छै स्थायी राजधानीके विषयमे तऽ स्वाभाविक छै कि ओ वीरगंज खसेतै वोट। दलके हिसाबमे ओ एमाले के छै या फोरमके छै राजपाके छै से नहि देखतै। ताहि बातमे अपने कते ई बातके कते पुष्टि करल छी, एना बात भऽ सकै एना नहि? वो जे हेतै से हेतै, मुदा हम कहलहुँ जे ओहिके अतिरिक्त जेना अपने कहलियै कि मतलब दलगत हिसाबसँ जैतियै तऽ तेहन अवस्था तऽ वास्तव नहि छलै ने। शिक्षाके वॉइस की छै ओहिठमन, डॉक्टर्स के वॉइस की छै, बार तऽ ओकर वॉइस लऽ कऽ तऽ प्रदेश सांसद तऽ चलि आयल छै ने। प्रदेश सांसद तऽ ई डॉक्टर्स होय या शिक्षक होय तिनकर वॉइस लऽ कऽ तऽ चलि आयल छै, प्रतिनिधित्व जनाबि रहल छै ने। तऽ आयोगके आवश्यकता किया पड़लै? ई मतलब जे प्रदेश सांसद छै तिनका सबके एकटा उपराग छै कि विलम्ब करऽके लेल आयोग बनाओल गेलै, सेहो आरोप लगबै छै कि जल्दी जल्दी नहि। जी हम अहाँके कहिए देलहुँ विलम्ब बिल्कुल जे छै से नहि भेल छै। और नहीं नहीं मतलब ई जल्दी जल्दी स्थायी राजधानी तोका जाए, जल्दी जल्दी नामाकरण भऽ जाए, एहिमे विलम्ब करऽ ला चाहे सरकार, ई विवाद फँसऽ नहि चाहै छै, तहू दुआरे मतलब विभिन्न किसिमके झमेला सब खोजि रहल छै आयोग सरकार। फँसऽ नहि चाहै छी इहो जे छै से उचित भेलै नहि भेलै अहाँके। जी प्रदेश जखन जे गठन भेलै एहिठमन प्रदेश सरकार गठन भेलै, बहुत रास प्रॉब्लम छै अहाँके, स्क्रैचसँ शुरू करऽ पड़लै एहिठमन खास कऽ कऽ ई प्रदेशके। एकर बाद जाके सेंटरसँ एकरा कोऑपरेशन नहि छै, ओ दोसर आस्पेक्ट छै, मुदा तैयो हम आन आस्पेक्टमे नहि देबऽ जा रहल छियै। मुदा जे अपन जे एकरा जे मैंडेट छै शुरूमे दू दूटा नीति कार्यक्रम जे छै से लाबऽ पड़लै सरकारके, दू दूटा बजट लाबऽ पड़लै, एक्सपीरियंस नहि छै एहिठमन अहाँके सरकार लगमे, पहिलका जे छै से एक्सपीरियंस किछु नहि छै, सिस्टम नहि छै। एकर बाद जाके जे छै से कर्मचारी एखन तक नहि देने छै, जे एग्जीक्यूट तऽ कर्मचारी करतै तऽ ओ जे छै से एग्जीक्यूट वाला करऽवला कर्मचारी सब जे छै से एकरा लगमे नहि छै। आन तरहक जे छै से प्रॉब्लम लॉजिस्टिक प्रॉब्लम्स छै, ओ खर्च केना करतै ओहोमे जे छै से कोऑपरेशन नहि छै अहाँके सम्बन्धित सेक्टरके। तऽ ई विभिन्न ई जे महाजाल जे छै अहाँके ई चक्रव्यूहसँ एकरा आगाँ निकलऽके लेल से सरकार के बाहर में ई दोष लगा देनाइ तऽ बहुत आसान छै जे बड़ा विलम्ब कऽ रहल छै, मुदा किएक विलम्ब भऽ रहल छै अहाँके ओहिके पाछू में मतलब ई विषय अगर पहिले उठान करतियै तऽ समस्या भऽ सकै छलै। नहि, राजधानी के चयन करब इहो एकटा प्रायोरिटी विषय छै अहाँके, राजधानी के चयन करब परमानेंट जे छै से प्रदेश के नाम जे छै ई तऽ बहुत प्रायोरिटी के विषय छै ने, जी विषय छै, हम कहि रहल छी वही अहाँके। मुदा तत्काल जे आबि गेल अहाँके आमने सामनेमे अहाँके ई करऽके अछि, नहि तऽ अहाँ जेना नीति कार्यक्रम नहि अबितै तऽ बजट नहि अबितै, बजट नहि होइतै तकर बाद जाकऽ जे छै से ओ आगाँ नहि बढ़ितै। तऽ ई जे झट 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 ई सब जे आबि गेलै प्रायोरिटी अहाँके, तऽ एहि सब करऽमे जे छै से सर्टेन टाइम जे छै सरकारके जे छै से जरूर लगलै एहिमे। मुदा जखन जे भेलै 6-7 महीनाके बाद जाकऽ सरकारके तऽ फेर इहो गठन कऽ देलक जे जनताके व्यूज जे छै से एहिके माध्यमसँ जे छै से रिफ्लेक्ट हो। उम्हर तऽ जे प्रतिनिधि सबके जे करऽके हेतनि से तऽ करता और करबे करता, और डेमोक्रेटिक जे छै। आब मानि लू सुझाव संकलन तऽ कहिए रहल छी, एकटा जे छै से अहाँ सब जे छै से कंसीडर करियौ जे जनभावना जे छै से ठीक छै। ई तऽ जनताके सुझाव संकलन भऽ रहल छै, जनताके भावना रिफ्लेक्ट हेतै ताहिके बाद सरकारके प्रतिवेदन बुझेबै, ताहिके बाद एहिपर सांसद से गौर करतै, विचार करतै कि की कयल जाय वास्तवमे। अगर ओहन पहिले जे मन छलै ओहिसँ बदलियो सकैए या जे होइ नहि या नहिए बदलतै, जे विचार करैके एकटा मौका भेटतै, एकटा से अपने कहि रहल छी। लेकिन ई जे विचारके बात कहलियै ने, अल्टीमेटली वोटिंग राइट्स या एहिपर अंतिम निर्णय करऽके अधिकार तऽ फेर उएह सांसद सबके छै। पूरा एग्री करै छी नहि तऽ बादमे फेर तऽ ई बात पहिले करती या बादमे करती में कते फर्क रहतै? तऽ फर्क छै ने, विचार करके मौका भेटतै से कर रहल छियै। ओकरा पर्याप्त विचार जे छै से करो ओहिपर जे छै से एहन एहन विचार एलै या एतेक समय 1 साल भऽ गेलै अहाँके चुनाव भेला तऽ 1 साल भऽ गेलै जी, बीचमे जे छै से एहन आयल किछु नया चीज, किछु नया चीज एलै से एकटा अवसर भेटलै ओकरा लग। राय सुझाव संकलन ई काज कोनो नया नहि छै नेपालमे, एहिसँ पहिलो भेल रहै। एहिसँ पहिले जहिया नेपाल हिन्दू राष्ट्र रहै तऽ धर्मनिरपेक्षताके बात जे घोषणा भेलै तऽ एहूके लेल एकटा राय संकलन कयल गेल रहै। जे बात आयल रहै 90% से बेसी जे सुझाव आयल रहै से हिन्दू राष्ट्र हेबाक चाही नेपाल से के आयल रहै, लेकिन कतऽ गेलै हिन्दू राष्ट्र नेपाल? तऽ ई राय सुझाव संकलन सेहो कागजके एकटा बंडल मात्र रहि जेतै, तेकर आशंका कते छै? मतलब ओ राय वास्तवमे कार्यान्वयन तहमे एतै कि नहि एतै, सेहो एकटा महत्वपूर्ण बात छै ने। जेना अपने कहलियै दलगत हिसाबमे, तऽ की था दलगत हिसाब फेर चलि जेतै कि इहो राय सुझाव? तेकर ताहिपर अपनेके की है मतलब एकटा धारणा, आशंका कते है कि वास्तवमे अहाँ सबके एते मेहनत केलहा चीज वास्तवमे मूर्त रूप लेतै कि नहि लेतै? ओहि समय के जे बात कहलियै वो हिंदू राष्ट्र वाला जी जी एकटा उदाहरण देली कि मतलब एहनो होइ छै, राय संकलन होइ छै, जनता कहै छै, जनता रिफ्लेक्ट करै छै अपन बात कि हमरा ई करू, लेकिन ओ चीज कार्यान्वयन नहि होइ छै, तेहन तऽ देखल गेलै नेपालमे। तऽ ओहि समयमे वो कोन आयोग रहे हमरा स्मरण नहि छै अहाँके ठीक से जी, कोन आयोग कहली, कोनो आयोग रहे जी, आयोग एकटा बनौने सुझाव संकलन के आयोग, अथी भाषा अथी के विषयमे जे मतलब हिन्दू राष्ट्र बनायल जाय कि धर्मनिरपेक्ष कयल जाय, एहि पर एकटा राय सुझाव संकलन करै जी। वो जे किछु ओहि पर हमरा कोनो कमेंट्स नहि छै अहाँके, पॉजिटिव नेगेटिव तऽ हमरा ओकर कोनो कमेंट्स, मतलब एकटा उदाहरण कहली मतलब। हँ, मुदा ई जे भेल छै अहाँके प्रदेश नंबर 2 अखन के जे बात जे कही, ई तऽ अहाँके अपन आंगन के जे छै से सरकार अछि, अपना घर के सरकार अछि अहाँके। एहिठाम जे छै घरक लोक जे छै से ओहिठाम प्रतिनिधि सभा अछि, वो एकटा सिस्टम में भेल रहे अहाँके। ई इंटायरली दोसर सिस्टम में जे छै से कि हमसब जे छै से गप कऽ रहल छी एहिठाम। तऽ सब चीज हम देखै छी जे एहिठाम ओपन नहि छी, तऽ ओकरासँ एहिसँ पहिले कोनो चीज भेल रहै कोनो आयोगमे एहि तरहक जे छै से विचार के संकलन मतलब जे भऽ रहल छै एकरा कोनो तुलनात्मक जे छै से नहि छै। तखन हम अपना दिस एतेक कहब जे ई अखन सब चीज पारदर्शी छै, अखन जे जतेक जा रहल छी विजिट कऽ रहल छी अहाँके, कोनो चीज कोनो बंद कोठलीमे नहि होइ छै, सब ओपनली जे छै से भऽ रहल छै अहाँके, पत्रकारके बीचमे, जन समुदायके बीचमे सब चीज भऽ रहल छै। वएह चीज जे एहिठाम भऽ रहल छै सएह चीज जे छै से काल्हि जे छै। तऽ जेहन किसिमके एकटा कहली कि सुझाव जेहन आबि रहल छै ओहन रिजल्टो आबऽके चाही ने, तऽ जेहन सुझाव अखन फील्डमे अहाँ सब कलेक्ट कऽ रहल छियै, वास्तवमे एहिसँ पहिले जे जे के नेता सब होइ, प्रतिनिधि जनप्रतिनिधि सबके बात करै छी, सांसद सब होइ जे सब अपन अपन विचार राखि रहल छै कि राजधानी कतऽ हेबाक चाही, नाम की राखल जेबाक छै, हुनका सबके विचारसँ कते मैच कऽ रहल छै अहाँ सबके सुझाव? अखनका बात करल जाय तऽ सबके अपन अपन विचार छै, तऽ ओ विचारसँ ओहि विचारसँ ओहिमे देखा रहल छै कि नहि? जेना कनि एकरा आओर कनि जी, जेनाकि अपने कोनो ठाउँ गेलियै सुझाव लेला तऽ जेना ओहि जगहके नेता सब जे जे मीडियामे बाजै छै कि एहि ठामके राजधानी, एहि प्रदेशके राजधानी एतऽ होबक चाही, नाम ही होबक चाही, जे मीडियामे बाजि रहल छै, मतलब जनतोसँ ओहने किसिमके रिजल्ट आबि रहल छै, ओहने किसिमके सुझाव सेहो आबि रहल छै कि नेता एक दिशा, जनता ओतुका एक दिशा जा रहल छै। अपने सब केहन भेटल? अब ओ कनि आओर कनि जी देखऽवला बात छै। ओहि एक्सटेंट तक में नहीं गेली जे कोन कोन नेता जे ओतऽ अभिव्यक्त केलनि हँ ओहिसँ पहिले ओ की बाजल छथिन अहाँके, कनि ओहि लाइन पर हमसब बहुत स्ट्रिक्टली नहीं गेली एखन ओ चीजके, समय अतै तऽ ओकरो देखबै। जी, आब अपने के जे ई जे सुझाव संकलन संवाददाता सुझाव आयोग जे छै तऽ ई संकलन कऽ कऽ अहाँ सब सरकारके बुझेबै, सरकारके बुझेबै ताहिके बाद आब एकर प्रक्रिया कनि कहि देल जाय, सरकारके बुझेबै ताहिके बाद सरकार ग्रहण करतै। सरकारके हमसब बुझेबै, सरकार जे छै से एकरा कैबिनेटसँ पास करतै जी ओहिके, एकर बाद जाकऽ जे छै से हाउसमे पेश करतै। अपने केना लगैए दलगत जे एकटा पहिले हम बात केने रहियै दलगत, ई तऽ भेलै कि सुझाव एकटा तऽ भेटतै, दलके एतऽके मानसिकता नेता सबके कही नहि, एहिमे दलके प्रभाव कते रहतै अन्तिम निर्णय जहिया हेतै तहिया? दल के प्रभाव जे छै से ओहिठाम दल के निर्णय जे रहतै तेकर प्रभाव कते रहतै देखल जाय, समय बतौतै जे केना करै छै। ओ सब पार्टी के लाइन से जे छै से बाहर जाइ छै या पार्टीए लाइन में रहै छै या पार्टीए के की धारणा होइ छै, देखऽ वाला विषय छै। कियाकि अहू जँ अहाँके राजपा आ फोरम के अहू सरकार छै, सबसँ बड़का दल के बात करी तऽ नेकपा के छै, 34 सीट छै नेकपा के, तऽ सबसँ बड़का नेकपा छै, अलग करी तऽ नेकपा सबसँ बड़का छै, दुनूके जोड़ै छै तऽ राजपा फोरम आगाँ बढ़ै छै, लेकिन राजपा फोरम के जोड़ि कऽ सेहो 2/3 नहि पहुँचै छै, नहि पहुँचै, 72 चाही कमतीमे, 107 में से 72 चाही एहि जे, तऽ 72 के लेल केकरो केकरो सहयोग चाही। अहाँ केना लगै एहिमे सुझाव अगर अपने आयोग के अध्यक्ष के रूपसँ नहि कि मतलब एकटा अलग एकटा इंडिविजुअल के रूपसँ अगर कहऽ पड़े तऽ की कहबै अपने, मतलब केना कऽ आगाँ बढ़तै दल से? जी एखन हमर मैंडेट से बाहर के चीज जी एहि पर हम कमेंट्स नहि करऽ चाहै छी, काल्हि जे हेतै से देख लेबै काल्हि के चीज। जी, विचार के लेल बहुत बहुत धन्यवाद। अपनो के धन्यवाद। दर्शकबिन ओ छलै डॉक्टर हरिवंश झा, सुझाव संवाद सुझाव आयोग के अध्यक्ष, जे प्रदेश नंबर 2 के सरकार गठन केने छै से स्थायी राजधानी आ प्रदेश के नामाकरण के विषय में ई सुझाव आयोग जे छै से 45 दिन के समय पहिले देल गेल छलै, बादमे फेर अखन 2 महीना के समय और देल गेल छै। जेना हुनकासँ कहल गेलै कि 4टा जिलाके सुझाव संकलनके काज सम्पन्न भऽ चुकल छै, आब 4टा के बाँकी छै, पूस धरिमे इहो काज सम्पन्न भऽ जेतै आ बाँकीके 10-15 दिनमे प्रतिवेदन सरकारके बुझेबाक तैयारी छै आयोगके। आशा करी 2 महीनाके भीतरमे ई जे समस्या छै प्रदेशके राजधानी कतऽ रहतै आ प्रदेशके नाम की रहतै, ई विषय एहि 2 नम्बर प्रदेश सल्टिया लेतै से आशा कयल जाय। बेस, तऽ आजुक लेल समय सम्पन्न भेल। नमस्कार।